जा धरि जुआन छलहुँ तऽ इज्जत प्रतिष्ठा पर कोनो दाग नहि लागल। आइ बुढ़ारीमे आबि कऽ हमरा इज्जत प्रतिष्ठा सबटा लुटि गेल। के की भेल यौ? कतऽ जाइ छियै? बमा बाली। हँ। कतऽ जायब? नसीब के मारल, तकदीर के मारल, कतऽ जायब, कतऽ जायब? हिनका नसीब में कथी भऽ गेल? कते चिकन तऽ छलखिन हँ, घर दुआर के देख रेख करै छलखिन हँ। कहलियै बमा बाली। हँ। हमरा संगे जे भेल ह से तो जे सुनबहक ना तऽ तोहो जे छै से कहबक, हे दैबा, ई की भऽ गेलै हिनका संगे? है, कथी भेलन? कहथिन तहन ने हम बुझबै। आँय? केना कहियो, केना कहियो? कहलियै ओ चूना ललबा नहि छै? हँ। से चूना ललबा कतऽ ने कतऽसँ एकटा छौड़ीके उठा कऽ अनलकै आ हमरा ओहिठाम राखि देलकै। कहलकै बड़ा मुसीबतके मारल छै। हँ। हम ओकरा राखि लेलियै चूना लालके बातमे आबि कऽ। आ से की कहिया कनिया, की कहिया? कथी भेलन आगे? धन धर्म सबटा हमर लुटि लेलक। ओ तऽ ई चूना ललबा हिनका हियाँ उ छौरी के धयाल छलन ना? हाँ। आ एतऽ जे ओकरा मौगी के कहलियै तऽ ओकर मौगी की कहलकै? हमर घरवला एहन नहि यऽ। आ चूना ललबा दुनू मिल के हमरा अंगना से भगा देलक। कहलियनि चलथिन ने अंगना में जाके कहथिन, चलथिन। की कहबै, हमरा तऽ कतहु के नहि रहल यऽ, लेकिन कहबै नहि तऽ बुझतै कोना, बुझतै कोना? चलथिन अंगना में। चल जाके तऽ। बढ़िआँ से ओकरा बाप रे बतैथिन। बा, आ ओहि दिनसँ छौड़ा एको बेर नहि एला, एको बेर नहि एला। एक नंबर के छट्टू खा, एक नंबर के भुटबा। उ सोचलकै कि से मौसा हियाँ जाके धैयाबे ने छौरी के। हाँ। तऽ कोई नहि जानतै बुझतै। आ एतऽ तऽ ई सब बात हमरा कहिए देलखिन। ओकरा कनिया के मालूम छै? ओकरा कनिया के कुछो नहि मालूम है। कहथिन जाके सबटा बात। अरे बाप रे बाप! लछट्टा वाली छियै। की बात? हिनका पहचानै छियै? फेर एलै दोगली कुटनी, फेर एलै दोगली। ए, दोगली कुटनी कहब ना तऽ जी पर राख लगा के ए, चल भैया महाराज। मौसा जी, ये महाराज। जा जा। आइ आइ मौसा तौसा नहि छी आइ। मौसा, गोर लगै छियै। आइ गोर लागै छै पनो। मौसा जी, किया मारे छथिन हमरा घर वाला के? हाँ? आइ ओम्हर कतऽ रे? एम्हर, एम्हर कहबो सबटा बात। बात की ये है? एकांत में चला ना। रे, कतऽ एकांत में जबो? आइ एकांत में जबो रे? सबटा इज्जत प्रतिष्ठा हमर तू लुटवा देला। मौसा। रुक जा, रुक जा, रुक जा। मौसा जी, की भेलन, की भेल? कथी ला एना करै छथिन? मौसा, मौसा, नहीं कुछो भेलै हे। तोरी भला के नहीं तऽ मौसा कहाँ कुछ बतबै। बैसा, तू बैसा। ए, चाय बना। अरे मौसा ले। मौसा, जा जा जा। यौ बा, किया भड़कै छ? की भेला हौ? कनिया। चाय बना कहथिन दे, ने मौसा। कहथिन ने जे बात आइ आयल की आइ आइ कुटनी, यहाँ निकलू पहिले, सबसे पहिले यहाँ निकलू। हम कतऽ जाइ, कतऽ जाइ? ए भाई। भगवान के भरोसा की बात है? कनिया, कनिया, बतबै छियै। हाँ। बतबै छियै। मौसा, तोरा बीपी के दवाई सेद गेलो? मरि जायब सब आइ। बीपी बीपी के सब दवाई मौसा मरि के जायब। नहीं, अहाँ के सैद गेल। चुपचाप रहो, अब मौसा के बात सुनि दी हमरा। एम्हर आबऽ कनिया। ई सरबा की केलको? हाँ। एकटा छौड़ी के लऽ कऽ एला हमरा ओहिठाम। बियाह कऽ लेलकै? अरे, बियाह तियाह केलकै कि नहि केलकै से नहि कहब। ओ छौड़ी के राखि देलकै आ कहलकै, मौसा, एकरा किछु दिन रखहक, बड़ा मुसीबत के मारल छै ई। एकरा बातमे आबि कऽ कनिया हम ओकरा राखि लेलिया। एक दिन दू दिन तऽ नीक रहल आ तकरा बाद हमरा घरमे बजेलक आ 1 लाख रुपैआके मांग केलक। 1 लाख रुपैआ? तोरा से? हँ। आ कहलियै जे हम कतऽसँ देब, हम किया देब? कि भर दऽ हमरा की केलक, भरि पाजा के पकड़ि कऽ चौकी पर अथी कऽ देलक कनिया। इज्जत प्रतिष्ठा सबटा लऽ लेलक आ 1 लाख करबा कहि कऽ कथी करतै? मौसा जी, अहाँ बैठल रहू। आब देखियौ एकरा के हमर हमरा बाप रे! भऽ गेलै। देख, हल्ला मारै। बाप रे! हल्ला मोगी। बाजार खसा तोहर तू से जाके बियाह कऽ लेले। जब बियाह आ नहि तब जाके हमरा कहली से नहीं बा। मामा पुरवाली झूठ बाजै छै। आइ रो बा। मामा पुरवाली झूठ बाजै छै, झूठ बाजै छै। बाजार खसा रे। मौसा से पूछी तू। मौसा हो, बियाह हो केने छलियै हम? रे सरवा, हम देखऽ गेलियौ कि तू जे हमरा ओहिठाम लऽ के एलियौ, ओहिसँ पहिने तू ओकरा सेनूर देने छली कि नहि? आ सुनै छौ ओकरा पेटमे धिया पुता छलै। अरे भाई। तऽ सरवा, तोरे धिया पुता तऽ नहि छलौ? देखलियै, देखलियै। बाप रे। मार बढ़िया से। अब मौसा, बचा, बचाओ। हम कथी लए बचेबौ साल? तखन हमर इज्जत प्रतिष्ठा चलि गेल तऽ हम नहि तब ने बचेबौ। कहै छलियै जे ई मर्दाबा हमरा अथी कैला नहि दैया, भाव कैला नहि दैया, 10 गो छौरी मौगी रखने है मर्दाबा। ये देखिए, तोरे शपथ कहै छौ। हम हम भरि दिन घास काटी, हम भरि दिन गोबर उठाबी आ तू दोसरा छौरी मौगी के लेकर मौसा के घरे ले जेबी? जे मौसा जे बात बुझे के कोशिश करी ना तू। रे, कथी ले? जे तोरे शपथ कहै छियौ। आँय, जानतै बाबा बैजनाथ, हम जे बियाह दोसर केने हेबै तऽ जानतै बाबे बैजनाथ। देखलियै, जब चोरी धरा गेलै तऽ केना बोलै ये है। की बतैयौ तोरा? की? बड़ सुंदर, बड़ बढ़िया हम काज पर जा रहल छलियौ। बुझलिही, जेनाहिते काज पर जाइ छलियै तऽ एकरा देखलियै एगो गाछ में ओढ़नी बान्हि के आ ई अपने आपके फांसरी लगबै एगो छौड़ी, बुझलिही। ओ फांसरी लगबै छलै तऽ ओकरा हम बचेलियै से आखिर किया ई फांसरी लगबै? बचेलियै तऽ कहलकै एगो छौड़ा हमरा प्यार मोहब्बत कऽ लेलक आ हमरा छोड़ि देलक। हम कहल बियाह कर ले, तऽ हमरा से बियाह नहि करैया, ताहि दुआरे हम नहि जियब, हम मरि जायब। बुझलियै, हमरा माया लागि गेल। कहलियै कि ककर बेटी? ककरो तऽ बेटिए है ने। आँय, मरि जेतै तऽ फेर तऽ पतिया हमरे लागत, किया तऽ हम देख लेने छियै। ताहि दुआरे ओकरा जान बचबै खातिर मौसाके घर पर लऽ गेलियै। मौसा के घर पर अहाँ किया लेके गेलियै? ओकरा अपनो घर होतै ने, ओकरा अपनो घर लेके जैतियै ने। आब कहलियै कि हम अपना घर पर लऽ के एबै तऽ तू एने हमरा छोड़बे नहि, ओकरा जीते जी मारि देबही। ताहि दुआरे हम ओहि जान बचबैके खातिर हम मौसाके घर पर लऽ गेलियै आ मौसा तोरा लूटि के चलि गेलौ। रे सरवा, इज्जत प्रतिष्ठा से जे गेलहुँ से गेलहुँ, आ जे रुपैआ पैसा रखने छलहुँ हँ जे मरब तऽ सुदि श्राद्धमे उएह रुपैआ खर्चा करब, बाप आ रे से बाप। सबटा लऽ लेलकौ। बुझहक, बुझहक, आँय, बुझहक तऽ हौ। देखियौ यौ दर्शक बंधु, देखियौ, जाहि छौड़ी पर हम माया दरे केलियै, जाहि छौड़ीके जान बचेलियै, से ओ छौड़ी देखियौ हमरा मौसाके लूटिके चलि गेलै। आँय, अहेँ सब कहियौ, आइ काल्हि युग जमाना रहलै ककरो कोइ मदद करैके? आब रहलै एनामे? आँय आँय यौ, जकरा पर विश्वास करी उएह विश्वासघात करतै। अहेँ सब कहियौ तऽ, हम कहलियै कि मौसाके ओतऽ रहतै, मौसा लग खेतै पीतै, आरामसँ रहतै, किछु दिन रहतै, तकर बाद एकरा हम नाम पता पूछिके पहुँचा दैतियै, आ से देखियौ केना मौसाके हवे ठकि लेलकै। हँ, पैसा सब लूटि के चलि गेलै। आब अहेँ सब कहियौ, आब ओहि छोड़िके कतऽ खोजल जाय, कतऽ खोजल जाय? आइयो बा, बहुत बड़का जुलुम वाला बात भऽ गेलै, जुलुम वाला बात भऽ गेलै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जे गलती ओ छौड़ी केलक हन ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। जे यहाँ पर विश्वास करैया ओकरा साथे विश्वासघात बना के राखब, तभिए इज्जत प्रतिष्ठा बचल रहत, नहि तऽ एनामे देखियौ भरोसा उठि जाइ छै लोक लोक पर से। ताहि दुआरे एहन गलती नहि करब अहाँ सब, एहन।